नमस्कार, अहाँ सबके गोर छूके गोर लागै छी। हम अखन एलहुँ हन बन बाधमे। देखियौ, महीँसके लिए घास काटै लए आओर एतऽ पर हम घास काटि रहली हन अपना महीँसके लिए। आओर देखियौ, कतेक हरा भरा छै। आओर हम जा रहलहुँ हन बथानी पर घास काटिके आओर बथानीमे पहुँचके कुट्टी काटब। देखियौ, कुट्टी काटि रहल छी। कुट्टी काटिके आओर हम महीँसके खुएबै कुट्टी। अब तोर भगना भगनी पी जा है दूध के। हाँ, भगनी नहीं पिए, भगना पिए। ई हमर बाबूजी छथिन आ देखियौ, हमर महीँसके बच्चा महीँस। तब हम सानी लगा देलियै हन आओर इंतजार करै छै पानि पियैके लिए। तब हम पानि भरिके लेबै पोखरिमे से। देखियौ, इधर पोखरि छै। जा रहल हन पानि भरै लए घैलामे। देखियौ, पानि भरिके तब हम अपन महीँसके पियेबै पानि। आओर भरि लेली पानि। आब चलै छी। अच्छा, देखियौ, आओर जाके आ ई पानि हम महीँसके पियाके आ फिर सानी लगेबै आ तहन वहाँसँ हम घर निकलब। अखन तऽ फिलहाल जा रहलहुँ हँ पानि लऽ के। बड़ा नीक लागैए हमरा अपना गाँवमे रहिके। अपना माल महीँसके सेवा करै छी, बड़ा अच्छा लागैए महीँसके। चलू, देलियै पानि पी कऽ। महीँसके इंतजार करै छलै बहुते। हम बस पानि खो, बस खाइ छै। लगा देलियै सानी। आब देखै छियै की हो रहल इधर। चलू, फिर मिलब। नमस्कार।